देवी जी, ए देवी जी, ए सुनू सुनू, एकटा नवका बनेलियै हमरा। की? ए एकटा एकटा सुनू तऽ। अच्छा। कहियौ तऽ। भाय भानुक चर्चा हम एहिठाम करब। भाय भानुक चर्चा हम एहिठाम करब। पिठिया रहितो दुनू छल एकदम मिलल। पिठिया रहितो दुनू छल एकदम मिलल। दुनू फुदकै छल, दुनू फुदकै छल आंगन परिवार में, जेना आसिन में आयल दूटा खंजन रहै। साल गुजरै छै गाड़ीक पहिया जकाँ, यौवन दमकै छै जेना अरुणोदय रहै। आब सीतो के, आब सीतो के तुलना अहाँ ओहिना करू जेना पूनम के अनमन चाँद रहै। कृष्णा सुनैत अछि सीता के वर्णन जखन, छाती फूलै छै जेना कोनो भाती रहै। सीता मानितो छै, सीता मानितो छै बापक वचन ओहिना जेना दशरथ के आगाँ मे रामे रहै। मेरे जकाँ कक्षा बढ़ल गेलै। आइब 16 बरिख मे ओ मैट्रिक केलक। कृष्णा बान्हैत, कृष्णा बान्हैत अछि मार आगाँ पढ़बाक लेल, तैं दिल्ली के बाट जल्दी से। चलै चलू सब हमरा संग, देखबै कृष्णा अंगनक रंग। चलै चलू सब हमरा संग, देखबै कृष्णा अंगनक रंग। चलै चलू सब हमरा संग, देखबै कृष्णा। नमस्कार। आउ आउ किशुन बाबू, आउ आउ आउ, बैसल जाउ। जी जी। की हाल समाचार? ओ कहुना के चलि रहल छै। बौआ बिल्लू। बिलुआ, बिलुआ के के सुर पारै छी? एह, 2 कप चाह बना कऽ आनत। नहीं कि नहीं नहि? नहीं नहीं, एखने गाम पर से पीलहुँ हैं, एहिठाम एलहुँ। से कोना हेतै? ए ए, बिलुआ, आ बुलुआ छ रे किए है छौड़ा कान मोटा गेलौ आ अंगना से 2 कप चाह बनवा के नेने आ। तऽ आप अपने प्रयोजन कहल जाओ। आ हमर बेटी प्रथम श्रेणीसँ मैट्रिक पास केलक है, आब ओकरा आगू पढ़ेबै यौ, पढ़ेबै तऽ मुदा एहिठाम 10-10 कोस तक तऽ कतहु कॉलेज छै नहि। आब तहन ओकरा पढ़बै लए डेरा राखू, आ जँ डेरे राखब तऽ फेर सोचै छी बिहारमे किया राखू। हँ, सत्य कहै छी, बिहारमे कॉलेज स्कूल सबके तऽ सत्यानाश कऽ देलकैया। तेँ हम सोचलहुँ हेँ जे ओकरा दिल्ली राखि कऽ पढ़ा दी। विचार तऽ बड उत्तम अछि, लेकिन लड़की भऽ कऽ असगरे दिल्लीमे रहत कोना? से नहि बुझलियै? अरे दिल्लीमे लड़की सबके रहै लए अलगसँ हॉस्टल रहै छै ने। बेस। हँ। तऽ हमरा सब की चाहै छी? एखन हमर हाथ बड़ खाली है। अच्छा। तैँ कने 25-30 हजार टाकाके इंतजाम कऽ दिअ। बेस, तऽ कोना लेबऽ चाहै छी टाका? जेना दी अपने, सूद पर दी वा जमीन पर दी। हे देखियौ, धिया पुता सब पूब पश्चिम जा कऽ किछु कमा कऽ आनत से तऽ हमरा भरोस नहि। मने तखन तऽ रुपैएके ढकपेची कऽ कऽ अपन काज चलबै छी। की कहलियै? इएह जे लोक सब जे मैल देलक आ ताहिसँ काज चलेलहुँ। मैल? मैल नहि बुझलहुँ। देखियौ, मैल मने नहि बुझलियै? अरे सुइद तऽ मैले भेलै कि ने। ओ, आ तहन मुड़ि भेलै देह। सत्य कि ने, जहन मैल सुइद हेतै तऽ मूड़ तऽ देह हेबे करतै। लिअ, चाय लेल जाउ। बाबू यौ। हाँ। 2 रुपया दिया ता। है, रुपया लऽ कऽ की करबी? हाँ, मेला घुमा जेबे। देखियौ खच्चर, मेला घूमऽ जेबही पैरसँ, देखबीही आँखिसँ, तहन ढौआ लऽ कऽ की करबी? ओ जान के पैर देखै छियै, सबटा सम्पत्तिके नाश करऽ पर लागल अइ। चलू, अहाँ अपन कहियौ। तहन हमरा कोना देल जेतै रुपैआ? मैले पर रहल देले जाउ, आ नहि तऽ अखने टोल समाजके लोक सब कहऽ लागत जे पहिने जमीन लिखा लेलखिन हेँ आ तखन टाका देलखिन हेँ, आ बादमे जे अपना बुते मैल देल पार नहि लागत आ तखन तऽ जमीनके देखले जेतै। हँ हँ। माने जहन सुइद आ मुइर ओकर जरसीमन के बराबर भऽ जेतै तखन? से जखन अपने होमऽ देबै तखन ने, आ जखन जड़िएमे काटि देबै तखन की हेतै? ठीक छै, तऽ देल जाउ। एना करू ने, काल्हि आयल जाउ। काल्हि किया फेर? आ किदन कहै छै जे चोरक लेल ताला की आ बेईमानक लेल केबाला की। ओना अपना दुनू गोटामे एहन गप तऽ नहिए हैत, आ तैयो स्मरणके लेल किछु कागज बनवा लेबाक चाही। तऽ हम आइ रजिस्ट्री ऑफिस जाइ छी, कागज बनवा कऽ लऽ आनब, अपने महदानामा कऽ देबै आ पाइ लऽ जायब। ठीक छै। हँ। जेना अपनेके इच्छा हुए। ठीक छै। अच्छा, ठीक।